और एक आदमी एकटा लाइक जरूर करब। प्रशासनो कहे कि सबूत रहती तब ने हम कुछो करबे, बिना सबूत के हम कथी करबे। हमरा तो कुछो समझ में नहीं अभी। हम बिजली के हम देखै छी ओना घर है तो हमरा घर से निकल के मन नहीं करिए, कुछो नहीं समझ में अब की करू नहीं करू। गे दुरारी गे, तोरा आवाज के कथी बोलो कैला तू ये ना बजी छे, फ्रेश भ के बोल ना। गे दुरारी गे, ये ना कैला बजी छे, तू कथी बजी छे हम कुछो नहीं समझी छियो। तोरा भूख लागल हा, खैबे? गे गे दुरारी गे, तोरा आवाज केना गायब भ गेलौ, ये ना केना भ गेलौ तोरा से तो पहिने कह न। आय गे दुरारी गे, हम तो पुलिस स्टेशन गेल छलिए, हमरा बारे में छोड़ न, तू कह न तोरा केना एना भ गेलौ। हे हमरा बुझाय तू सनक गेल छे, पागल भ गेल छे। गे बियाह करबे तो हमरा कैला कहै छे, जाके कहि न अपन भैया के आ भौजी के करा देतौ। पागल भ गेल छे, हमरा कैला मारी छे, आवाज तो अइबे ने करी छी कल छे करी छे बौकी काहे के बौकी भ गेले, बौकी भ गेली गे केना के। ए तोर भौजी कुछो किया के तोरा बौक बना देलको। आगे कैला तोरा साथे एते बड़का अन्याय केलको, तू कथी के लिए से तोरा बौक बना देलको। गे बौआ गे, आब तू कथी घर दुआर के बात करी छे, हम तोरा गोर लगे छु, चल जो, अभी हमरा बहुते टेंशन है बच्चो। कथी कहे हम तो कुछ नहीं समझे, बौकी छे जो आरो तो ऊपर से हमरा घर के टेंशन है, बिजली के ओकरा ये ना केना भ गेली से। ए आ करते रह तो हम जाइ छी। दे तो कते है घर अंगना में लागल ई बौकी छिछियाल घरे कत ए करैत हेतै, सगरैत घिनाले घिनाले है। ओहो मर्दाबा कखुन गेलै दोकान राशन पानी के लेल, ओहो एनिए सटि गेलै, उतारो बजा के खा ले। एगो बौकी हटले दिमाग चटे है। गै बौकी कतऽ गेल छली गै बौकी, भरि दिन घूमही पड़ै छी, कथी करै छै बेना हकै छै, कतऽ गेल छली? गे माय गे माय, बोलो से एकरा हम बौकी बना देलियै। कथी कोई जनु माल जाल दिया ने के भैंस के खियौलिया कुटी सानी। अच्छा बुझलियो तोहर बात, कल पर कपड़ा राखल है जो खिचका के पहले कपड़ा खिचका के करे छै जोइ छै से गे पेट हौ कि ना रहो तोरा, खाली खाय खाय करे छै, 4 बारी दिन में खाय छै, जो पहले काम कर ग जा जा। बाऊ की नहीं तो तोर बाप के घर है, जखन चाहबी तखन के खाय ला देबो, ला छिपा जो कपड़ा खिचका के। ए बाऊ के बता नहीं तन ए केना करे है, दिमाग चाट ले है ला बाऊ की नहीं तो खींच के या है छी। गे गे बौकी कपड़ा खींचा कले तो बड़ भीड़ पड़ गेलो से इनका साड़ी के पटके छी। बौक छी कि बता है भ गेली, ई कहिया कत के पानि है डरा में भोकल आ तै में तू साड़ी खींचे छी आ हमरा सिखबै छी तू बौक बता भ क। गे बौकी कथी ऊ करै छी हे, हमरा पर हाथ चमका हाथ चमकाबै छी हमरा पर, खींच कपड़ा केना करे हे गए। रहतौ। दोस्त। हाँ दोस्त। कतऽ गेल छलियै नि? दोस्त कनी जरूरी काम से गेल छलियै की। अच्छा बैसू ने, बड़ रौद ठंडा लिअ तऽ जायब। रौद तऽ ठंडा पियौ। हेबे कर। नहि दोस्त, हम ठंडा नहि पियब। कैला? ए दोस्त की कहै छी, हमरा बहुते अभी टेंशन हब। ठंडा कथी पीऊ, टेंशन से अथी होत तब ने ठंडा पियब। कथी भेल ग दोस्त, बड़ी प्रेशर में बुझाइ छी अहाँ, कथी के टेंशन हब अहाँके? दोस्त अहाँके मालूम न हब, पूरे टोला में सबके मालूम है, एगो अहीं के मालूम न हब। यो दोस्त सही में हमरा नहीं कुछ था हब, हम तऽ मामा गाँव गेल छी, आइ तऽ हम एबे केली भर 1 घंटा पहिले। की कहू दोस्त, बिजली न है, हाँ। ओकरा साथ बहुते बड़का घटना घटि गेलै, अहाँके मालूम नहीं छलै से? कुछो नहीं दोस्त, हमरा कथी भेलै से बड़का घटना घटि गेलै? दोस्त बिजली गेलै गाछी दिसन घूमऽ के लागी, गुंडा सब मारपीट केलकै ने से ओकर बच्चा नुकसान भऽ गेलै, बुझलियै? तो वही के टेंशन में छी हम। दोस्त केहन बात अहाँ सुना देलियै, बिजली भाभी आब ककरा सहारा जीते यौ? दौड़ दुनिया में तकरा कोई नहीं है, जेहन एकरा लागी घर वाला है तेहन एकरा लागी सौतीन है, एगो बेटा के आस देखे छलै ओहो एकरा भगवान छीन लेलकै। की कहै छी दोस्त, नहीं खाए नहीं पिए आ कुछो नहीं करे, बता सनका जेका हरदम रहे है, कुछो समझ में नहीं अबियो दोस्त, हम की करू नहीं करू से। आइयो दोस्त तो कोन गुंडा छलै, कतऽ के छलै, के ई कांड केलकै ग, कोनो था पता अहाँ सबके अभी तक लगल कि नहीं लगल? ये था पता करे के लागी हम गेल छली पुलिस स्टेशन, बुझलियै? आ पुलिस सब कथी कहे, खाली हमरा सबूत चाही सबूत चाही। हम ओकरा सबूत कतऽ से दिए आए, वो अपने से खोजती तऽ नहीं होते। यो दोस्त हाँ साला पुलिस सबके चाही ढौआ, बुझलियै? ओकरा सबके लफड़ा में नहीं पड़ू। हम एगो बात कथी कहै छी सुनू, हमरा कनी मनी शंका भऽ रहल है कि बम बम नहीं है, हाँ। ओकर घरवाली हाँ। वएह सब उ कांड करबे नहीं हब। दोस्त अहाँ केना कहै छी कि उएह सब करबे नहीं हब? अहाँके कोनो सबूत हब, था पता हब? आय यो कोनो सबूत तऽ हमरा लग नहीं है, हाँ। लेकिन दुलारी नहीं है, हाँ। दुलारी भागल भागल जाइत रहे, बुझलियै? हम पुछलियै कतऽ जाइ छी तऽ कहै एना एना बात है, हमर भाभी भैया बतियाइ छलै कि गुंडा लगबे नहीं है हमरा भौजी पर, बिजली भौजी पर। अब ई बिचारी अहाँ सबके कहलक कि नहीं कहलक से नहीं हमरा मालूम है। यो दोस्त उ तऽ भेटल है हमरा, उ तऽ अपने बौक बनि गेलै, कुछो नहीं बजै, खाली आ ई मात्रे करी है, बौक भऽ गेलै। हाँ यो दोस्त हमरा में बुझाय बड़का राजनीति फिट हब, बुझलियै? हाँ। आब श्योर हम कहै छी वएह बम बम केने हब उ कांड। भन्ने दोस्त ई बात हमरा कहि देलियै, उ सार जे भेटतै ने बम बम तऽ ओकरा छोड़बै ने, जेने बिजली हक्कन डोरे कनी ने ओनाहिते ओकरा दुनू प्राणी के हम कनेबै, खाली भेटो ने तब उ सार के हम देखबै छियै। दोस्त झगड़ा लड़ाई कऽ के नहीं फरियाओ, बुझलियै? कानून के सहारा लऽ के फरियाओ तब कुछो होत। हे उ कानून वानून कुछो नहीं मानबै हम, बुझलियै? उ सार के नहीं हम अपना तरीका से आब बदला लेबै। लू दोस्त हम जाइ छियै, आब हम बैठे वाला काम नहीं करब। हाँ माय गोर लगै छियौ, बड़ बढ़िया छियै, तू आर छै बढ़िया जकाँ। गे माय कथी बीतल बात याद करैत रहै छी, हमरो टेंशन होइत रहै, तूहो टेंशन लेबे। केना कऽ खा गेलियै, गुंडा लगबा कऽ मरबा देलियै। तोहर बेटी छियौ फ्रूटी, दिमाग नहि हमरा कोनो, हम बड़ दिमाग चलबै छियै माय। गे माय हम अपना फायदा के लागी ओकर बच्चा के मरबा देलियै। कतऽ रहतै ओ, अपना भतार जे है, यरबा जे है, लभर जे रहै है, पोठिया है ओकर लभर, हाँ वएह रखने है। कि गर्मी के दिन बाबे बारू का मशीन, ओहि देखे जाओ कि एहि देखे चल जाओ, छोड़ रोड के चकराइ चौड़िए देखे जाइ छी। जोगा के रख मैडम नया बा मशीन, बोले लू मुहवा से मधमिसरी डहकेला, धरती अकवारी में मन हमरो लपकेला। कृष्णा खेसारी तो है कहना मकीन, जुग के रख में सार तू गाना गाते अभी छ, आ तोरा हम आइ देखबै छी। दीवाना बा तोहरे मस्ताना बा। अरे दादा आओ आओ आओ। या सार पछिया छे निकल मार चल ए सार तोरा कथी कहलियो आ आ आ सार पछिया रे सर बाबा सर सर का मर जा क्यों मर जा सर मर जा सर मार देलक सर रुक पहले तू हमरा मार चिकल से खाता रे सर मारियो ने तोरा अधिकार के देने हो केकरो जिंदगी खराब करे के आए एगो बात कहता सर हम तोरा कथी कहलियो जे तू कहै छै के अधिकार देले हो तोरा तोरा खून करे गेलियो तोरा मारे गेलियो सर तू अपने मन से कला मार छै हमरा ए सार पापी एगो बाप भके तू अपने बेटा के केना मरवा देलिए सार तू पाप नहीं कैला तू तो बड़का पाप कैलिए सार बेसी जब बजी छै सर तोरा लग कोन सबूत हो कि हम बिजली के बेटा के मरबेलिए औ कोनो सबूत सबूत तो ना होना लो लेकिन एनर्जी तो हमरा कर हुआ और वही वही के खातिर नहीं तू अपन बहन के बौकी बना देलिए आय ए झूठ फूस के बात हमरा न बोल आ एनर्जी जे साला झूठ फूस के अफवाह उड़ा रहल न हमरा बारे में एनर्जी तो कहे के बात सदाई भोगे पड़ती रे सार सजाई ओकरा ने सजाई तोरा भोगे पड़तो खाली हमरा सबूत मिल जाए सबूत जब मिल गेलो ना तो दुनू प्राणी के हम जेल में धोका देबो रे पठिया परवा जी का सार तू फरफराइते रह जाबे आ तोरा से होतौ कथू न रे सार जे बहू पर तू कूदी छी ने उ बहू तोरा कहियो नहीं काम देतो आ तू लक्ष्मी जेहन बहू के तू आज जिंदा लाश बना देने छी ने उ तोरा एक दिन काम देतो याद कर लिया पठिया के बाद अभी तोरा काम दै छौ न तोरा काम दै छौ न भऽ गेलै जो हमरा न चाही सार मन होए तोरा काटि दीती लेकिन कानून के लऽ के हम मजबूर छियै ओना तोरा आय बड़ सार रहलियै कहित कि हम रखबे हम सम्हारबी हैं आब तऽ बियाहो कैली दू दू गो बहु भेलो न समझै छौ तऽ पठा दै दोसर लग बुझले रे सार तोरे जेहन हम कायर छियै इज्जत खोल आय अपन बहू के केना तू लात मारि के घर से बाहर निकालि देली सार कहीं के अरे सारे गो बात हमरा कहते तू बड़ भला आदमी छी भला आदमी जे रहिते तो दोसरे के बहू के रहिते अपना घर में रख ले हैं दिमाग तो हौ न सार आ हमरा सब से मारि करला माया लागि जाइ छै तोरा अपने तो रे बम बम तू बहुते बड़का गलत केले एक तो भगवान तोर घर वाली जोरे गलत केलको तोर बच्चा छीन लेलको आ तू केना बिजली साथ गलत केली आय एक ने एक दिन तू सार बद पछतेबे हम सब बुझै छी ई न बुझे कि हम मूर्ख छी सार तो हमरा उल्टा पटिएले पर आबे जलमल रहतू तोहर आ फाट बखरा देबी हम अपना जमीन में रे बम बम पोथिया के नहीं धन संपत्ति के कमी नहीं भगवान ने हमरा बहुते धन संपत्ति देने है आ तू और धन संपत्ति लके हम कथी करबू रे आय तोरा कते लोभ हो से तो हम देखिए लेली दोसर के झगड़ा छीन के सार तू हमरा भी हमरा जोरे अबै छै लड़े रे सार झगड़ा हम तो रह तू समझाबै जो लेकिन तू समझी नहीं ए, छे तू हमरा कला समझाबे तू कला समझाबे चल निकल। सार एक ने एक दिन तोरा तोर घर वाली के हम छोड़बो ना देखा देबू सार अभी छोड़ दे छु जो देख लेबो देख लेबे सार चोरबा कहीं इएह जे छलियै 500 रुपैआ धेने कतऽ चलि जेतै सोने भऽ जाय गै दुलारी दुलारी छै यै हाँ ओ पापा सिरमा तोर में छले 500 रुपया तू लेलियो हाँ आ जे करे छी घर में रहै छी तू आ ल लेतै के दोसर कोई गै तोरो सना भागन के क्रिया लगै है अगर नहीं जे देलही ढौआ ने त एक एक कर के चुरकी नोच लेबो आन कते लगे कहै के न भीख मांगि के आनि दियौ भीख मांगि के आन चाहे कतौ से आन लेकिन हमर पैसा ला इएह बाप मताइ संस्कार देने है चोरनिया वाला आ मरि गेलो अपना हमरा कपार साथ छोड़ि के चलि गेलो तोरा तोरा मरलहबा बाप मताइ के नाम लऽ लेलियौ तऽ बड़ छेड़ देलकौ तू हमरा ठोठ दाबी चुपचाप रुपैआ लऽ के आ गेल तऽ खेनाइ पिनाइ बाधा करि देबौ तोरा जबान कते लड़बे ए ए ए केना बुझै मरि गेल है सारा तऽ हे केहन का मरो ने जाइ बथिनिया नहि तऽ चल निकाल पैसा लऽ के आ कऽ ककरा देने छी हे अरे। अगर अहूँ सब चाहे छी नया नया मैथिली वीडियो सब देखे के लेल त मैथिली शान यूट्यूब चैनल के जरूर सब्सक्राइब करी और साथ में रहल बेल आइकन के जरूर डोलाबी।